हम केना बम बम के बात सुना देली, केना ओकरा डांटि देली। ओकरा तऽ हम डांटि देली, फटकारि देली, लेकिन दर्द तऽ हमर दिल में करे कैल ओकरा कतौ कहि देली, लेकिन एहन बात बुझे के कोशिश केलकै एको बेर अधे बड़का धोखा हमरा देलक। ओकरा से दूर भऽ कऽ हम केना जी सकै छी भगवान? के के कनी है ना ठुनक ठुनक? नहीं, हमरा अपना आप के बुझावे के, अपना मन के बुझावे के वो हमर नसीब में हेबे नहीं। आगे बिजली, तू यहाँ बैठ के केला कनी छै ना? कथी भेलु? कहाँ कथू भेले, बहुते दिन के बाद माय बाबू के याद चलि एलै ने तब केना गेलै गो। आगे बिजली, तोरा माय बाप के याद अबै छै कि दोसर कोनो बात हौ? नहीं, ओहन कोनो बात नहीं है गोलगप्पा, तू ओना कैले बजै छ? कोनो लड़का उड़का के बात तऽ नहि ने हौ? हौ तऽ हमरा कह ना, हम बात मिला देबौ। नहीं रे, एहन कोनो बात नहीं है। तोरा बुझाए हो हम कोनो लड़का से प्यार व्यार करबै? आँय नहीं, ओहन बात तऽ ले घास भूसा करगा। होते जो गोलगप्पा जो। कतो नहीं लोग निचेन से हमरा बैठा दे हब, कतो बैठबो करी छी तऽ अहाँके दिमाग खराब कर दैत रहे हब, कोन कोन बात बजैत रहे। जा बीचे दुआरि पर छी बैठल, कथी भेल? खाना उना खैली कि नहि? करू ना, खाना उना खेलिए नहीं खेलिए से हम खा लेबे। ए जे बैठू ना, अहाँ से एगो जरूरी गप करे के है। हाँ तोरी में कोन एहन जरूरी बात करत के हबा ये? ये एगो बात सोचिएगा हम, बुझलिए? कोन बात? ये हमरा बुझाय आब हमरा बाल बच्चा नहीं हैत, ताहि दुआरे हम एगो चीज विचारली ग, अहाँके कहै छी शादी करे लागे। ये अहाँ पागल भऽ गेली? अहाँ कोन हिसाब से कहै छी शादी करऽ के लागे? अहाँ कथी बजै छी से अहाँके थाह बा? हमरा सब चीज थाह है, बुझलिए? बहुते सोचि विचारि के ई बात हम अहाँके कहली ग। देखियौ प्रोती, ओ बात सब अहाँ छोड़ि दियौ। हम शादियो करबै तऽ कब तक अहाँके लड़की एतै, घरमे केना रहतै नहि रहतै, अहाँके एक रत्ती वैल्यू करत नहि करत से अहाँ नहि बुझै छियै। आँय, ओ बात सब छोड़ू, हम नहि करब शादी बियाह। देखियौ प्रोती, अहाँ अपने पैर पर अपने कुल्हाड़ी नहि मारू, सौतीने सौतीने जेहन होई, बुझलियै? देखियौ, अहाँ नहि बुझै छियै बात। बाझिनके कलंकसँ नीक हम सौतीनके बात सुनब। कमतीमे एहि बात कहनीसँ हम मुक्त हैब आ ओकर बाल बच्चा तऽ हम अपनायब आ ओहो हमरा अपनौतै, बुझलियै? सौतीनके हम सौतीन जकाँ मानबै तब ओ हमरा मानतै, हम बहिन जकाँ मानबै तऽ ओहो हमरा दीदी जकाँ मानतै, बुझलियै? अहाँ ठंडा दिमाग करि कऽ सोचू। नहीं, वो चीज हम नहीं कर सकब। वो जबिते अयते नहीं घर में तो अहाँ से दूर करऽ चाहते, हम अहाँ से दूर नहीं हो सकै छी। छोड़ दियौ, हम शादी बियाह दोसर नहीं करब आब। देखियौ, हमरा तऽ लोक सब बझिनिया बझिनिया कहिते है, लेकिन टोला के लोक अहूँ के तऽ बात कहि नहीं कहै है, बुझलियै? ताहि के लागी अहाँ बियाह करि लू। बात बुझू फ्रुति, अहाँ बात केना नहीं बुझै छी? हम नहीं करब शादी बियाह तऽ दोसर। हम बाते बुझि कऽ कहै छी अहाँके शादी करै लए, बुझलियै? कमतीमे घरके बारिश तऽ हेतै ने? आँय देखियौ, हम अहाँके सब बात मानै छी, लेकिन ओ शादी बियाह वाला बात नहीं मानब। अहाँके मन में दुख लागे या कुछो, बुझलियै? हम शादी बियाह दोसर नहीं करब। कतऽ जाइ छियै? जेना माने ओकरा हम मना कऽ रहबै, शादी करही पड़तै ओकरा। बिजली, भूल चूक से अगर हमरा से कोई गलती हो गई तो हमरा माफ कर। एते छोट गलती के से एते बके सजाए न दू हमरा। ए, अहाँ हमरा अगाड़ी हाथ नहि जोड़ू, हमे अहाँके अगाड़ी हाथ जोड़ै छी। यदि अहाँ कनिको हमरा से प्रेम करैत हेबै ने, अहाँ हमरा जिंदगी से निकलि जाउ, हमरा जिंदगी से बहुत दूर चलि जाउ, न तऽ हम अपन जान दऽ देब। अहाँ कैला मरब? हमी जाइ छी जहर माहुर खा के मरि जाए। एहन जीवन से तो अच्छा मरिए जाए से ठीक। जब अहाँ हमरा से उदासे हो जब यहाँ हमरा संगे रहबे न करबे तो जी के कोन फायदा हमरा। तऽ अहाँ खाड़ भऽ कऽ करै छी कथी? जाउ ने, जे मनमे होइए से करू गे ने, जाउ ने। प्लीज गोर लागि के कहै छी न जाउ हमरा छोड़ि के। तऽ अहाँ जे खाड़ कयने छी, अहाँके मनमे जे यऽ ने से करू, हमरा नहि सुनाउ। प्लीज एक बारी माफ कर दू हमरा, माफ कर दू एक बारी। अहाँ माफीके लायक नहि छी। अरे ना करब तो हम सही में जहर मार खा के मर जाए, ना तो फांसी लाग के मर जाए। बिजली सुनू ना, नहीं बिजली से दूर होके हम न जी सके। बिजली बिजली हम मर जाबे, हमरा कहीं ना निमन लगी। कौन दिन देखा जाओ भगवान। बिजली नहीं बिजली ना मिलती हमरा कतौ न रहे। सब तोड़ ताड़ के फेंक दे, सब तोड़ ताड़ के फेंक दे, सब तोड़ ताड़ के फेंक दे। मामा, बिजली ना मिलती। ए, सुन ना, कथी भेलो, कथी भेलो? भैया बैठ त, बैठ त, पहिने बैठ त। कथी भेलो तोरा से ना पागल जकाँ करै छी? हैं भैया हमरा बिजली चाहिए, हमरा बिजली से बैठा दे भैया, बिजली चाहिए हमरा। आरो तोरा जे हम पुछलियो केकरो से प्यार उर करै छी तऽ कहली नहि करै छी, आब केला कहै छी कि बिजली से भेटा देला? कथी कहियो भैया, हम तोरा से छुपैलियो, तोरा साच न कहलियो, बिजली से बहुते प्रेम करै छी भैया। एगो बात कह त, तू एकरा से प्रेम करै छी, वो तोरा चाहे हौ, वो तोरा से प्रेम करे हौ? हाँ भैया, बिजली रहले हमरा से बहुते प्रेम करे, लेकिन अचानक की भेले हमरा देखे न चाहे छी। आब हम बिजली से शादी करे चाहे छी भैया, तू केनो कह के हमर शादी करा दा। आब देखी, तू कहै छी कि हम ओकरा से बहुते प्यार करै छी, उ तोरा से प्यारे नहीं करे, आब ई एक दिसन प्यार करला से होता है? हैं तोरा कहै छियो केनो कह के तू ओकरा से हमरा डेट करा दा, नहीं तो साँचो हम जहर खा के मर जेबो भैया। देख कोई ई बात हम नहीं बोल, ककरो खातिर कोई जहर खा के नहीं मरे है, बुझली कि नहीं? आ तोरा हम ओकरा से नीक, ओकरा से धनिक मनिक में शादी करा देबो। हम न करबो केकरो से शादी, तोरा शादी करावे के हो ना तो हमरा बिजली से शादी करा दा। वो जे कहै छी ओकरा जरा शादी करा दे के लागे, ओकरो मन माने के चाहिए ना, ओकरो इच्छा होय पड़ले ना कि जबरदस्ती करा देबे। कहते एकटा ओकरा बाप मतार ने, समाज कथी कहते? भैया केहन आदमी छा तू, समाज के टेंशन हो तोरा, इज्जत प्रतिष्ठा के फिक्र हो, भाई के फिक्र कनको न हो तोरा। भाई तोहर हमरा एकदम फिक्र है, बुझलिए? आ तोरा से बेसी हम केकरो मानबो नहीं करै छियै। आ उ ओकरा में कथी है से पहिने कहता, ओकरा से नीक कहले ने, एकरा से बेसी धनिक मनिक में तोरा हम बियाह करा देबो। कहलियो ना तोरा हम न करबो बियाह त गलत 10 बेर हमरा गजब बियाह करा देबो। तो ओकरो मन होई के चाही ना, हैं? उ जबरदस्ती केला से होता है? ठीक है जा, तो जा, तू जा घरे जा। कत हम जाओ? जा तू, हम अपन नैया रहब जा। ई कोन बात भेलै ओही ल रह, चल घर तक। हम न जबो घर अभी। कहै छु ना चल ना अभी घरे। तू जा, हम न जबो। देखी एना नहीं कर, आ चल खाना उना नहीं से खेना, खाना उना खा ले है आराम से, एना जब नहीं अभी तो दिक्कत हो दे। चल बैठू ना यौ अहाँ, 5 मिनट अभी कहाँ बैठले? आ 5 मिनट में ताले 10 मुट्ठी धऽ देले, आलू 11 गो मुट्ठी भेल। तो हमरे न बीच काटे धीरे धीरे देखियो ढकिया न भरि देली तब खौर के। अहाँ घास काटै छी कि घास के नोचै छी से कहू त? हाथ में फोका उठ जाय। बकरी की जाने के नोच के लाइले कि काट के लाइले, बकरी त खाली खतै न। त अहाँ सब के सकतै? बहुत दुखाइयो, बहुत दुखाय। कथी करू हम अभी, कथी करू? निकल। ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। चलू केनो अस्पताल ले चल। मत चल केना रे? हे अहाँ जे समझू हमरा वैसे नहीं फर्क पड़ल। काहे झाड़ू झाड़ू काहे लाओ, पहले एकरा बाहर दै छी। वाह झाड़ू बैठल हुआ केना कि अंगना पर देखियो हे एना के एना बाहर भी हम हमरा कोनो बाहर न भी एहि पर बैठ जाओ साफ कर दै छी तिनका दे जीवा के मर्द आदमी के लेकिन काम कर लेबी पूरा जे इंसान हमरा लागी जान तक दै ला तैयार छलै से इंसान हमरा से दूर भऽ के केना जियत होतै जतऽ जाइ छलियै ततऽ तक पहुँच जाइ छलै अकेला कभी भी नहि छोड़ै छलै यदि ओ हमरा से सहीमे प्रेम केने रहितियै सच्चा प्रेम केने रहितियै तऽ थोड़े ने हमरा से कोनो बात छुपेतियै ओ एक बेर हमरा खोलि के कहि दियै बिजली हम नशा पानी करै छी गोटी खाइ छी गाँजा पियै छी तऽ ओकरा हम नहि माफ कऽ देतियै इंसाने बा तऽ गलती होइ ने लेकिन नहि ओ तऽ कहै लए हमरा जरूरी समझबे नहि केलकै कियाकि ओकर आदमीए ने हम छली ताहि लागी नहि कहलकै कि नहि लेकिन हम ओकरासँ दूर भऽ के केना जी सकै छी ओकरा बगैर तऽ एक मिनट हमरा चैन नहि मिलैया बिजली कथी भेलो तू सुनसान गाछी में बैठ के कानै छी की भेलो तोरा तू तोरा कहलू ना हमरा देह पर से हाथ हटा कथू भेलो तोरा कल कहियो हमसे वो हमर पर्सनली मैटर है ना तू कानै छी कैला आँय हम कानू चाहे हंसू तोरा उसको मतलब रे गे बिजली तू किला ना हमरा फटकारे छै ई तोहर हम आशिक छियो तोरा से हम प्यार कर छियो तू जे एना कनबही तऽ हमरा देखल जेतै अरे कोन आशिक कतऽ के आशिक तोरा एक से दिन समझा देने छो हजार दिन समझा देने छो हम तोरा से प्यार नहीं करत छो तो करे झूठे का हाथ धो के हमर पीछा पड़ल छी समझ में नहीं आबी हां जते फटकारबही जते अपना से दूर करऽ चाहबी हम तोरा ओते पास छौ बुझलियै ई चीज तू केना नहि बुझै छी देखिए हमरा एके गो बात बारम्बार दोहराबै लए ठीक नहीं लगै छै तोरा बचपनो में हम समझा देने रहियो हम तोरा से प्यार नहीं करै छियो लेकिन तू बचपने से हमर पीछा कैले पड़ल छी गे बिजली तू बात बुझै के कोशिश केला नहि करै छी कि तू जे कहबी ना हम से हरेक तोहर बात मानबो तू हमरा से एक बेर शादी कर ले तोरा हम तरहत्थी पर धऽ के रखबो बुझलियै? हमरा नहीं रहे के तरहती पर तोरा कथी चाही तू कैला हमरा से हेट करै छी कैला इग्नोर करै छी हैं कैला कि हम केकरो और से प्रेम करै छी बुझली तोरा से नहीं तैले तोरा से हेट करै छियो ई भाग्यशाली इंसान के हो कि तू ओकरा से प्रेम करै छी ओकर नाम कनी हमरा से पहिने कहता आँय हम केकरो से प्रेम करै छी तोरा से कोन मतलब हम केकरा से करबै नहीं करबै तू ठिका लऽ के बैसल छी तू हमर घर के गार्जियन छी ये बिजली तू बात समझे के कोशिश कर तोरे खातिर हम अभी तक ले शादी नहीं केली बुझलिए हम कहै छियै आइ मानते काल्हि मानते लेकिन तू हमर फीलिंग्स के बुझ बुझलिए तोरा से हम बहुते प्यार करै छियौ हमरा जाहि तोरा दुनिया में कोई नहीं कह सको बुझलिए भले तोरा से कतबो प्यार कर हे तोरा सन के इंसान हमरा चाहबो नहीं करी उ जेहने रहते ना ओहने ते हमरा ठीक रहते तू चुपचाप एहि से जो तू बेसी का प्रवचन नहीं बांट हम बुझै छियै तोरा ने मतारि हो ने बाप हो कोई नहीं हो हम चाहै छी कि तोरा जेने शादी कऽ लेबै ने तऽ तोरा सब दिन हम खुश राखबै एना भटकैत रहै छी गाछी वृक्षमे आबिके कनै छी खीजै छी एना कतहु जाइ छी जनमे काम करऽके लागि ओ सब हमरा नहि नीक लगै है बुझली बात बुझ तोरा हम रानी बनाके रखबो अपना घरमे बुझली तू जे कहबी तोरा लागि हम हरेक कुछ कऽ देबै लेकिन तू हमरा जने शादी कऽ लेबै देखियो हम तोरा हजार बेर समझा देने छियो हमरा रानी वानी बने के कोनो शौक नहीं है बुझली हम एहने ठीक छी तू बात करे ले समझै छी निकल ले जस भाग ले ठीक है तू हमरा पते चिल्लाइ छी ने हमरा प्यार के तू ठुकरबै छी लेकिन एगो बात कान खोल के सुन ले बिजली काल्हि के दिन में तू बहुते पछतेबे ते दिन में तोरा कोई नहीं साथ में रह तोरा ई बात याद रख सब जाइ छी बिजली ठीक है जतऽ भी रहे तू खुश रहे खाली रे इनरजित हम बुझै छियै तू हमरासँ बहुते प्रेम करै छी वन साइड लव करै छी लेकिन तू जते हमरासँ प्रेम करै छी हम ओतबी बम बमसँ प्रेम करै छियै ओकरा जिनगी भरि हम प्रेम करिते रहबै भले ओ हमरा छोड़ि दौ।